भूल भुलैया के अंदर अहाँ देख सकै छी। जते अलावा अहाँके एकटा अजब से महसूस हैत, अजब से फीलिंग हैत जे भूल भुलैया एते गजब बनायल छै। तऽ अहाँ इफेक्ट टीवी में या सिनेमा में देखैत हेबै से एहि बेर एतऽ मतलब नंगर आँख से देख सकै छी, अहाँके सामना सामनी देख सकै छी, तेहन दृश्य के यहाँ तैयार भऽ रहल यऽ। पर एकर रंग के ढाल कयल गेल जी। और देख सकै छियै जे ई सब पूरा मतलब जेना लागि रहल छै वास्तव में गुफा में छै और गुफा के अंदर के दृश्य छै। लेकिन अखन किछु नहि देखलियै हन, अभी ट्रेलर चलि रहल है, जेना सुनैत हेबै फिल्म सबमे, आ फिल्म बाकिए छै, अखन टीजर छै। लेकिन जे तरह से हम देख रहल छी ई हमरा बुझाय छै मधुबनी, दरभंगा और पूरा मिथिला में ई एकटा बहुत यूनिक चीज है। थीम आज से पहले बिहार में कहीं पर नहीं मिलल है। मतलब भगवती के आँख खुलतन और सबटा जे वास्तविकता छै अहाँके बंगला, भूत बंगला, वो सब गुफा सब सबटा अहाँके ओतबे नहि, भगवती के दर्शन करऽ ले जैता तऽ एकटा पूरा एसी के व्यवस्था सेहो कयल गेलै एकदम कुल कुल वातावरण। भगवती छथिन ने से वैष्णवी छथिन, तैं लऽ कऽ खास कर बेसी भीड़ लगै छै। नमस्कार, बता दिअ पूरा भारतवर्ष में दुर्गा पूजा के जे शारदीय नवरात्रा बड़ी धूमधाम से मनायल जाइ छै। अहाँ सब देखैत हेबै बाजार समिति के दुर्गा पूजा सब आदमी देखने हेबै। अखन हमर उपस्थिति बाजार समिति में अछि और पूजा पंडाल में अछि। संग में हमरा साथ बाजार समिति के अध्यक्ष महोदय सेहो छथि। और एतऽ अखन तऽ आइ पचमीए पूजा छै, ताहि दुआरे भगवती के पट नहि खुललनि हँ। लेकिन विशेष हम अहाँ सबके बतायब जे एतऽ पूजा किया कतेक भव्य रूप से मनायल जाइ छै और एतऽ की केना हिनकर सबके विचार रहै छनि। सबसे पहिने अध्यक्ष जी अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद। ई जे बाजार समिति के दुर्गा पूजा छै से अहाँके दरभंगे नहि पूरा मधुबनी तक बात फैलल छै, मधुबनी से लिया था। और एतऽ आबैके एकेटा पर्पस छै जे एतुका जे सजावट होइ छै से अनुपम सजावट होइ छै। केना ई उद्देश्य केना छै, की केना? उद्देश्य इएह छै कि भगवती के पूजा जते बढ़िया से होबाक चाही ओते बढ़िया से हो। ओहिमे खर्च के लेल हमसब नहि सोचै छियनि, जे हुनका जरूरत छै कि ई थीम पर काज करैके छै, ओ थीम पर काज करैके छै, सब थीम के लेल यहाँ कार्यकर्ता समर्पित छै। ओते चन्दो आबि जाइ छनि जे भगवती के जे हमसब ठानि दै छियै ओ सब पूरा भऽ जाइ छै। अच्छा, एतऽ अगल बगल के गाँव सबसे सेहो चन्दा लेल जाइ छै? सब कोइ सहयोग जेना अपना स्वेच्छा के हिसाब से करै छै, कोनो एहिमे प्रॉब्लम नहि छै। अहाँ देख सकै छियै जे कतेक सुन्दर एतऽ पूरा सजायल गेल छै। हम पहिले ई देखाबैके प्रयास करब जे जे छै पूरा कोरला और अथी से बनायल गेल छै, लेकिन वास्तविकता लागि रहल छै जे जेना वैष्णो देवी के अंदर अगर घुसबै तऽ अहाँके एहि तरहके दृश्य सब हकीकत में पूरा लगै छै, जेना लागि रहल छै पूरा पत्थर के कहियो या संगमरमर से पूरा बनायल गेल छै। ई कारीगर कतऽ से आनै छियै? ई बंगाल से आयल छथि कारीगर, ई 1 महीना से काज कर रहल छथि। अच्छा, 1 महीना से सजावट के काज चलै छै। हाँ, हुनकर 12 गो आदमी के टीम छनि जे ओ 1 महीना से काज कर रहल छनि। ई थीम आज से पहले बिहार में कहीं पर नहीं मिलल है, कहीं पर ई थीम नहीं मिलत। अभी अखन ई अधूरा छनि, काल्हि खुन जाके ई कम्प्लीट हेतै तहन अहाँ अगर अभी रिपोर्टिंग करबै तऽ और कुछ मजा आइत रहै। हाँ, एहिके साथ साथ 4टा थीम और छै जे अहाँ सबसे पहले किला से प्रवेश करबनि, तहन भूत बंगला में जेबै, भूत बंगला के बाद में वहाँ पर शिव तांडव हेतनि, वहाँ पर 1 मिनट के स्टे छनि, ओहिके बाद अहाँ भूल भुलैया में अबनि। ओ सब बनि कऽ तैयार छै? सब कम्प्लीट भऽ गेल छै, अखन लाइटनिंग के काज आइ फिनिशिंग छै, आइ फिनिशिंग भऽ जेतै। आइ फिनिशिंग चलि रहल छै। बाकी जे फाइनल टच भऽ रहल यऽ सबमे। अच्छा, 5 गो थीम पर जे काज छै ने लगभग लगभग कम्प्लीटे के स्थिति में छै। और अहाँ सप्तमी के आयत तो पूरा दृश्य अहाँके विजुअल में देखऽ के मिलत। और जते अहाँ इफेक्ट टीवी में या सिनेमा में देखैत हेबै से एहि बेर एतऽ मतलब नंगर आँख से देख सकै छी, अहाँके सामना सामनी देख सकै छी, तेहन दृश्य के यहाँ तैयार भऽ रहल यऽ। अच्छा, लगभग लागत बतायब जे लगभग कतेक लागत एतऽ लागि जाइ छै? लगभग हमरा लगैए कि जे लागत तऽ हमसब कमे छलैया, लेकिन हमरा लगैए 40 लाख के आसपास जे छै क्रॉस कऽ जेता। 40 लाख क्रॉस कऽ जाइ छै। ई छै एकटा सनातन के एकटा भक्ति कहियौ, मतलब मोन में ठानि लेलखिन जे दुर्गा पूजा करबाक छै और दुर्गा पूजा में 40 लाख लागत एकटा बहुत पैघ रकम मानल जाइ छै। अच्छा, कतेक दिन से तब पूजा? लगभग लगभग हम लोग 1977 से लगभग 2 से 2.5 महीना पहले से यहाँ की तैयारी शुरू हो जाती है। मतलब 1977 से दुर्गा पूजा तऽ मनायल जाइ छै। अगर देखियौ तऽ अतेक प्राचीन दुर्गा पूजा प्रतिमा बनैत आबै छनि और दिन प्रतिदिन वैष्णवी दुर्गा छथिन। हमरा एहिठाम के जे भगवती छथिन ने से वैष्णवी छथिन, तैं लऽ कऽ खास कर बेसी भीड़ लगै छै। आ हर साल किछु ने किछु नया रूप पंडाल के माध्यम से, बिजली के माध्यम से, फूल के माध्यम सजावट से होइत रहै छै। लेकिन एहि बेर के जे व्यवस्था है से पूरा बिहार नहि कहि कऽ हम हिन्दुस्तानो में कहि सकै छी कि व्यवस्था कयल गेलै एहिठाम। लेकिन अखन किछु नहि देखलियै हन, अभी ट्रेलर चलि रहल है, जेना सुनैत हेबै फिल्म सबमे, आ फिल्म बाकिए छै, अखन टीजर छै। जी जी, पूरा फिल्म बाकिए छै, प्रोसेस में लागल छै सब काज, अपन अपन रूप देबऽ के लेल कारीगर सब तैयार छथि। और सप्तमी के भगवती के जे आँखि खुलतनि तब सब कुछ अपने आप प्रकट भऽ जायत कि एहिठाम के दृश्य वास्तव में की। भगवती के आँखि खुलतनि और सबटा जे वास्तविकता छै अहाँके बंगला भूत बंगला ओ सब गुफा सब सबटा ओतबे नहि, भगवती के दर्शन करऽ ले जैता तऽ एकटा पूरा एसी के व्यवस्था सेहो कयल गेलै एकदम कुल कुल वातावरण। और जे आदमी एहिठाम आयत तऽ बुझियौ कि पूरा दरभंगा के सब चीज भूलि जायत कि हम कोन भगवती स्थान में गेल छली और कतऽ हमरा आदर सम्मान भेटल और सजावट देखऽ के मिलल। ताहि दुआरे हमर पूजा समिति पूरा प्रयास कऽ के एहि पूरा तन मन धन लगा कर 2 महीना से 350 से ऊपर कार्यकर्ता एक ड्रेस में रहता है। मतलब छै जे जेना वैष्णो देवी पहाड़ पर छथिन साक्षात एतऽ पूरा इनका मतलब ओकर प्रतिरूप बना देने। अखनो जे खाड़ छै ई देवलोक परी छै, भगवती के सामने में जे अपने खाड़ छियै देख रहल छै दृश्य सब ओ तैयारी भऽ रहल है। ई साधारण दृश्य नहि छै। एहि दुआरे एहि दृश्य देखऽ के लेल हम चाहब कि जतेक दर्शक सुनि रहल छी देख रहल छी निश्चित रूप से सबके आमंत्रित कऽ रहल छी पूजा समिति के तरफ से अपने सब परिवार आबि कऽ माता के दर्शन करी और पुण्य के भागी बनी। चलू अहाँ सबके हम देखाबऽ चाहब जे ई जे पूरा विजुअल अहाँ देख सकै छियै जे पंडाल कतेक भव्य बनल छै और सामने में अहाँके बाजार के अंदर सेहो पूरा सजल छै। अच्छा, एतऽ जे पूजा भऽ रहल छै अहाँ सब पूजा के कार्यकर्ता सब छै, अभिभावक स्वरूप छियै, एतऽ लगभग युवा सबके पूरा सहयोग रहैत हेतै, तऽ युवा सबके मतलब जे एतऽ काज होइ छनि हुनका सबके की दायित्व सब मिलै छै? जते लड़का रहै छै ने सबके अपन अपन ड्यूटी बाँटल छै। जेना कलश अभी देख रहल कलश प्रभारी सब छै बैसल, सबके अपन अपन 10 गो 5 गो के टीम बनल छै जे हरेक जगह पर जाकर अपन अपन काज देखै छै। सब लड़का एक्टिव रहै छै एकदम एक ड्रेस में, कहीं कोई दिक्कत कोई श्रद्धालु को कोई दिक्कत नहीं। अच्छा, दूर दूर से श्रद्धालु सब आबै छथिन, हुनका लेल गाड़ी पार्किंग के व्यवस्था ई सब बाजार समिति में छै? पार्किंग के पूरा व्यवस्था, पूरा बाजार समिति खाली रहै छै। निःशुल्क पार्किंग छै कि निःशुल्क? निःशुल्क, कोई पैसा नहीं, कोई पैसा नहीं और तत्पर रहता है, उसमें कोई पैसा की व्यवस्था नहीं रहती है और पूरे गाड़ी के सीसीटीवी के साथ सुरक्षित रहता है और कार्यकर्ता रहता है। आप वहाँ जाइए निकालिए, कोई परेशानी नहीं है, कोई पैसा नहीं है। हम लोग बाजार समिति में पार्किंग का आवश्यकता लगभग लाइन जो है 2 किलोमीटर तक रहती है लाइन। एक दिन में लगभग लगभग 10 लाख श्रद्धालु तक आ जाते हैं दर्शन के लिए मैया के लिए, फिर भी किसी तरह का कोई समस्या उत्पन्न नहीं होता है। तऽ देर कोनो बात के नहि, दुर्गा पूजा चल रहल छै और सबके मन में एकटा रहै छनि जे एहन जगह जाय जे वास्तविकता में लगे जे साक्षात भगवती के दर्शन भऽ रहल यऽ। एहन बहुत जगह छै, लेकिन अहाँ सबके एहि वीडियो के माध्यम से हम एक बेर देखाबऽ चाहब जे विजुअल देख सकै छियै एखन अंदर प्रयास। चलू अहाँ सबके हम गुफा के दृश्य सेहो देखा रहल छी और देख सकै छियै जे एखन ई पूरा अथी छै। तऽ एतऽ प्रशासनिक व्यवस्था जे रहै छै पूरा प्रशासन सहयोग करै छै। अखनो कुछ देर पहले डीएम साहब, एसपी साहब, डीएसपी, पूरा प्रशासनिक तंत्र ई पूजा समिति निरीक्षण कऽ के गेलखिन है। ओ ई उद्देश्य छनि कि यहाँ के समिति के जे भव्यता छै ओहिमे भीड़ हुए के ज्यादा व्यवस्था ई छै, भीड़ हुए के ज्यादा गैदरिंग छै यहाँ पर, ताहि दुआरे ओ अपने से निरीक्षण कऽ के गेलखिन है। आब समुचित व्यवस्था करवा रहल छथिन प्रशासनिक स्तर से भी और प्रशासन के सहयोग भी बढ़िया मिल रहल छै, ओहिमे कोई दिक्कत नहीं छै। देख सकै छियै जे एकटा युवा अध्यक्ष जहन छथिन तऽ युवा अध्यक्ष के बाते किछु आओर भऽ सकै छै आ जतऽ प्रशासन स्वयं तत्पर छथिन ओहि जगह के कतेक बड़ा मेला लगतै से सोचि सकै छै। चलू आब अहाँके हम पूरा गुफा के अंदर देखा रहल छै, एखन काज बाकी छै लेकिन तैयो देखाबे के पूरा प्रयास करब जे कोन तरह से एतऽ गुफा बनि रहल छै। देख सकै छियै जे इएह छै अहाँके गुफा और एहिके अंदर एखन हमसब जायब। एखन हमरा साथ एतुका कार्यकर्ता सबके सेहो छथि, अहाँके पूरा घुमाबे के हम प्रयास करब। एखन तऽ पूरा काज एतऽ बाकिए छै, चलि रहल छै। देख सकै छियै वाह कतेक सुन्दर ई पूरा बनि रहल छै। अहाँ देख सकै छियै जे चारू तरफ के अहाँ पूरा दृश्य देखबै तऽ जेना लागि रहल छै जे वास्तव में हमसब वैष्णो देवी वाला गुफा में छी और माता वैष्णवी के तऽ जहन पूजा होइ छनि तऽ ई गुफा के घूमे में अहाँके नीक लागत। एतऽ एहि साइड अगर देखबै तऽ ई सब जे छै से पूरा अथी से सूत्री वाला बोरा सबसे बनायल छै की केना बनल छै? ये है सूत्री का बोरा है और पीओपी से बनाया गया है। हमारे पूजा समिति के अध्यक्ष पेंटर बाबू है मुजफ्फरपुर के, वो यहाँ पे वो इंजीनियर वही दिमाग दे करके बनाए गए हैं। मतलब सूत्री के बोरा पर एक रंग के ढाल कयल गेल जी। और देख सकै छियै जे ई सब पूरा मतलब जेना लागि रहल छै वास्तव में गुफा में छै और गुफा के अंदर के दृश्य छै। अहाँ सबके पूरा घुमायब तऽ एहि साइड सेहो देख सकै छियै जे कतेक सुन्दर पूरा भगवती के एहिमे की रहतै? इसमें है सेल्फी पॉइंट है। अच्छा। ये फुल पार्किंग है, वहाँ पे जो है ना आदमी खड़ा, वहाँ पर खड़ा रहेगा, यहाँ से सेल्फी पॉइंट रहेगा, यहाँ पर आदमी सेल्फी ले सकते हैं। अच्छा, ये मतलब ये सेल्फी पॉइंट है, इसमें पूरा वाटर रहेगा? जी, वाटर रहेगा इसमें और वाटर लगेगा। अभी 2 दिन मेला का जुटने में है, ये हमारे कल पूरा फिनिशिंग हो जाएगा। अखन अखन एहिमे काज चलि रहल छै, लेकिन देख सकै छियै जे कतेक सुंदर से पूरा बनायल गेल छै और ई दृश्य देख के अहाँ समझ सकै छियै जे वास्तविकता इएह छै जे एतऽ कतेक लागत लागल हेतै। और एतुका जे पूरा पूजा समिति छथिन से अहाँके पूरा एक्टिव। लागत है 30 से 35 लाख का खर्चा और उस पे भी बजट जाएगा और आगे जाएगा। जी, और आगे जाएंगे। वाह, ऐसा अहाँ पूरा देख सकै छियै जे बहुत सारा डेकोरेशन सब कयल गेल छै और ई सब पूरा आर्टिफिशियल डेकोरेशन वास्तविकता के पूरा प्रमाण छै। भक्तजन अहाँके पहुँचथिन भूत बंगला में और भूत बंगला के दृश्य अहाँ सबके डिस्प्ले पर चल रहल यऽ। इएह तरह से सबटा रूप सजा हेतै और पूरा अहाँके एतऽ भक्त हेथिन और इएह दृश्य के देखथिन। अतः हमरा साथ जुड़ल छथि, ई जे दृश्य बनेलियै यऽ कतऽ से ई थीम एलै? एक नया कॉन्सेप्ट था, मन में आया था। हाँ। कि लोग को हकीकत पता न हो जाए जीवन का कि क्या है। हाँ, राम नाम सत्य है। हाँ, वो थीम आदमी का अंदर रहना चाहिए जी। वो जहन में रहना चाहिए कि आखिरकार ये सत्य है। हाँ। ये अंदर में भाव लोग के पास रहना अच्छा, चाहिए। ई तऽ एखन काज एना चलि रहल छै, लेकिन जे तरह से हम देख रहल छी ई हमरा बुझाइ छै मधुबनी, दरभंगा और पूरा मिथिला में ई एकटा बहुत यूनिक चीज अहाँ दऽ रहल छी। ये दरभंगा बाजार समिति गेहूँ कटिया का जिला का सबसे बड़ा पूजा पंडाल है। हाँ। यहाँ हर बार कुछ लीक से हट के काम करना पड़ता है। हाँ। सबको उम्मीद रहता है कि यहाँ बढ़िया से बढ़िया होता है। अच्छा, हम एहिके तैयारी जे छै से कतेक दिन पहले से मन में चल रहल छै? ये तो पिछले साल ही कॉन्सेप्ट था, मन में था, लेकिन एक 45 दिन पहले से यहाँ हाथ लगा हुआ है काम में। 45 दिन पहले से जे छै से एतऽ पूरा काज में हाथ लागि गेल छै और देख सकै छियै जे कतेक सुंदर अहाँ सबके डिस्प्ले पर देखा सकै छी जे कतेक सुंदर एतऽ पूरा व्यवस्था कयल गेल छै और पूरा अहाँके चकाचक भऽ रहल छै और पूरा लाइटनिंग जे छै ने से बहुत ही अद्भुत लाइटनिंग भऽ रहल छै। और एखन पीछा में से अहाँके काज स्टार्ट भऽ रहल है, अपन ई सब केना एक्टिंग कऽ रहल छै। आब हम बाजार समिति के जे ई भूल भुलैया बनायल छै ताहिमे छी और अहाँ सबके देखा दिअ जे एतुका जे कॉन्सेप्ट छै ने से बहुत अलग छै। और भूल भुलैया के अंदर अहाँ देख सकै छियै जे एतऽ अयला बाद अहाँके एकटा अजब से महसूस हैत, अजब से फीलिंग हैत जे भूल भुलैया एतेक गजब बनायल छै। और हमरा साथ एतऽ पूजा समिति के किछु कार्यकर्ता सब सेहो छथि, तऽ हिनको सबसँ हम बातचीत करऽ चाहब ई केना बनायल छै और केना ई देख सकै छियै जे बारिश भऽ रहल छै कि झरना? अच्छा, झरना सेहो गिर रहल छै सर। अच्छा, अहाँ ई कॉन्सेप्ट केना एलै सर? एहि साइड आबि जाउ कनिक, एहि साइड आबि जियौ। ये कंसेप्ट जो है हम लोग बहुत दिन से सोच रहे थे। हाँ। कि अपने पूजा समिति के लिए कुछ ऐसा कार्य करें जो लोगों में एक संदेश जाए कि यहाँ हम लोग तन मन धन से हाँ। हर पूजा को अपने कर्तव्य गंतव्य की ओर बढ़ाते हैं। हाँ। हाँ, इसीलिए हम लोग ये बार सोचे कि भूल भुलैया का एक बार हाँ। हम लोग ऐसा बनाए कि लोग आए देखे कि भूल भुलैया क्या है भाई, क्योंकि लोग दिल्ली लोग जाते थे भूल भुलैया देखने के लिए। हाँ। आज इस बार हम लोग दरभंगा में ही भूल भुलैया बना दिए हैं। बहुत सुंदर। हाँ। ताकि लोग देखे कि भूल भुलैया है क्या। हाँ। अब लोग लोग वहाँ जाता था दिल्ली में कि भैया हम भुतला जाए चल जाए। हाँ, तो हम उधर भुतला के लिए, तो ये बार हम लोग भुतलाने का कार्यक्रम किए हैं। अब सिखा रहे हैं, सिखा रहे हैं कि लोग देखे कि जो भूल भुलैया वहाँ है हम लोग दरभंगा में भी कर सकते हैं। चलते चलते आगे भी देखते हैं और अगला दृश्य अहाँ सबके सेहो हम देखाबै छी। पूरा एतेक सुंदर बनायल छै जे अहाँ सब देख सकै छियै जे ई भूल भुलैया जे छै वास्तविकता छै जे अगर आदमी भूल भुलैया में नहि घुसतै तऽ अपन जीवन के केना ओ सही से चलि पाबै छै, से सब चीज सीखे, बहुत रास सीखे के अवसर मिलतै। देखियौ भूल भुलैया के दृश्य छै, ओतऽ से अहाँके केम्हर जेतै के केना जेतै से एतेक ज्यादा भीड़ रहतै तऽ ओहिमे अहाँके निकलनाइ कनि कठिन लगतै। और सबटा एहि साइड अहाँ देख सकै छियै जे कते एहिमे सेहो अहाँके पूरा एखन डेकोरेशन सब बाकी छै, कारण जे एखन काज चलि रहल छै। ई तऽ अहाँके सप्तमी के बाद से एतऽ श्रद्धालु सबके उमड़ लगतै, भीड़ लगतै आ सप्तमी के बाद जे छै से पूरा अहाँके पूरा मिथिला के बात करू जे पूरा मिथिला से लोग एतऽ आबि कऽ अपन पूरा देखथिन। एहि साइड सेहो देखाबै छै अहाँके पूरा भूल भुलैया के अंदर का दृश्य सब सबटा देख सकै छियै जे अच्छा, एहिमे कंकाल सब सेहो लगेबै की? एहिमे पूरा कंकाल सब सेहो लगतै, जेना अगर घुसबै तऽ जेना बुझायत भूत प्रेत सेहो झपटि रहल यऽ, एहन अहाँ सबके लागत। और ई वाला जे छै से सीधा अरे पूरा घुमि घुमि के आबि रहल छै एके जगह जेना लागि रहल यऽ। आ देखियौ घुसलियै कतौ से निकललियै कतौ फेर आबि गेलियै एतऽ। आब एतऽ एना तेना लागि जेतै की? एहिमे शीशा लागि जेतै, एहिमे शीशा लागि जेतै और फेर एतऽ से अपना सब घुमि के आबि जेबै। एहि घुसलियै और फेर पता नहि एतऽ आबि गेलियै। एतुका कार्यकर्ता छथिन, हिनका से जानऽ चाहबै भूल भुलैया जे बनलै या की एकर प्रारूप छै? ई भूल भुलैया हमारे पूजा समिति के पंटर बाबू है मुजफ्फरपुर का, उस समझ के भूल भुलैया मनाया गया है। यहाँ पर भूल भुलैया नहीं, पूरा यहाँ पर जो आदमी आएगा भूलिए जाएगा कैसा भूल भुलैया बन रहा है। जो ऐसा बन रहा है यहाँ पर 20 गो रास्ता रहेगा, आदमी को इस समझ में रहना चाहिए जो कैसे हम भूल भुलैया में घूमे, कैसे अपना बच्चों को ध्यान में रखे। ऐसा भूल भुलैया बन रहा है जो माता का दर्शन के लिए कौन सा रास्ता चुने, ये इसी को बोलता है भूल भुलैया पंडाल। यहाँ पर पूरा शीशा का ही पूरा पैक रहेंगे, ऐसा 20 को रास्ता बनाया जा रहा है। 20 को रास्ता बनते और पूरा शीशा रहता, मतलब जिम्हर से अपने चेहरा देखो पता नहीं चले कि अपना चेहरा भी नहीं, जिधर से आगे एक ही रास्ता मिलेगा। ये आदमी को पहचानना जो हम किधर से जाए माता का दर्शन करने के लिए। अहाँ सबसे हम आग्रह करब जे अगर कतौसँ छी, मधुबनी, दरभंगा, मुजफ्फरपुर, सीतामढ़ी कतौसँ देख रहल छी, एक बेर नवरात्र के समय में बाजार समिति दरभंगा में आउ और भूल भुलैया के आनंद लिअ, कारण जे बहुत अद्भुत चीज एतऽ बनायल जा रहल छै। बाजार समिति गेहूँमी कोठिया। अच्छा, एतऽ जे लोक सब एथिन तऽ हुनका सबके लेल की विशेष व्यवस्था रखने छी? बहुत बढ़िया भव्य व्यवस्था छै। सभी श्रद्धालु को दिक्कतें नहीं होगा। मेरा पूजा कमेटी में 300 से 400 अधिक कार्यकर्ता है। तो अहाँ सब एतऽ आबि सकै छी, तऽ पूरा व्यवस्था अहाँ सबके मिलत और एकटा अलग चीज अहाँ सबके देखे के मिलत।